ए रुक कर ना अगर आए छै केला। कतऽ जाइ छियै? अबै छी। कतऽ जाइ छियै आ कथी है हाथ में? चूड़ी जकाँ बुझाइया। नहीं, चूड़ी नहीं है, तोरा बाप के मूड़ी हो। खाइबे? हम कैला खाओ, खाओ ना अहाँ। नहीं खेबे तो टोकी छै कैला। हमरा तो बुझाइ ओमे चूड़ी है। सार बेटी बेसी मुँह धऽ देबो धैले थप्पड़ मुँह पर। हाँ, हमरा बुझाइ ओहिमे चूड़िए छलै, कोर फुट्टा के देखबै आइ। बच्चर खस धऽ के घंटो बीत गेलै, अभी तक नहीं अयलै। पीत लहरी हब हमरा। गोरी कलैया पेन्हंगा तुझे हरी हरी चूड़िया। हम नहीं पियरी छी, अते कहू टाइम लगे गर्लफ्रेंड से मिलाबे में। अरे बा, बैठू ना। रंग बिरंगे सामान ले छै, एगो ओहि दुकान में, एगो ओहि दुकान में, एगो ईर घाट, एगो बीर घाट में अपन गेलै। की सब ले ले छियै? पैक कैले छियै? ई पकड़ू। चूड़ी तऽ मात्रे लगी है। आ एगो आँखि रंगे वाला। कतऽ से ले लिअ? दुकान में से। ऐसे आँखि नहि रंगाई, पाउडर उडर लगी है। आरो कथी ले ले छियै? आरे। अहिसन के सुंदर फिटिंगे लऽ लेलियै रेडीमेड। हमरा पर चिकन लगतै? बहुते चिकन लागत जान। Thank you जान, ई सब लाबऽ के लागे। आब सोमवारियो चलि एली ने। पूरा सामने हरियर हरियर पेन के हमरो मन हरियर हरियर कर। पेन के अही लगी नहि, अहाँ अपने हाथ से हमरा चूड़ी पहिरा देब। खुश छी ने? बहुते। आब हमरा प्यार में कमी तऽ नहि करबै? कहियो नहि। कैला अहाँ टेंशन लै छी? दोसर जगह तऽ नहि उड़बै? क्षमा केना उड़ैत जेबै अहाँ जरे प्यार करै छी तऽ? आजकल जमाना खराब है। कोन माह तू रहियो ने, हम तऽ आइ बहुते खुश छी। हमरा हमरा लागे एते सामान आनि देलियै, हमरा बहुते प्यार करै छी ने। आइ एहने खुश रहू, हमरो खुश राखू। तऽ हम अहाँके कैला दुख राखब? कते चिकन लगे देखी तऽ। एकेटा में? नहीं, एके गो में छोड़ी सब पेरी, मौगी सुन दोनों में पेर ले, नहीं चिकन लगते है। मौगी सब दूगो में पेर है। चिकन लगी ना, देखी तो कते गोर छी। अहूँ एना एना, अहूँ के एना एना मेकअप कर देब कहियो काल। पहिले हम नहीं करबे, आ ई पेन के देखो ना। हैया तऽ केना पेरियै? सावन में होत ने सोम के, तऽ अहाँ जोरे आइ पेर के तऽ देखब। का है, केकरो कोई बना जाके पेनू ना। दिमागे नहीं आके केना पेर लियै? सावन दिन पेरबी नहा सोना के। ये तो कल ट्राई कर लेती। क्यों ना ट्राई कर ली चौरी में आई। हम कते खुश छी से अहाँके कहू नहीं सकै छी। भोला बाबा से मांगबे हमरा? भोला बाबा से मंगबे करब, अहाँ लागी सोमवारियो करब। कई गो? कई गो हमरा तऽ नहीं सहाय, लेकिन कहाँ? दुइये गो करब। आयो, कहाँ तो छौरी सब सोमवारी कऽ ले है आ साँझ में जाके भरि थरिया हुर ले है। आब जेकरा बुते नहीं रहा, हमरा बुते रहा जेतै, अहाँ कैला टेंशन लै छी? हाँ तऽ से है, भंगनी करब कन्या लेखा, हमरा भोला बाबा से मांगब। देखो, अहाँ लागे हम कते मेहनत कैलियै। हाँ, से तऽ देख लेलियै। अहीँके मांगब भोला बाबा से। तऽ जाउ घरे आब। देखी ना, आब सामान लियल भऽ गेल तऽ जेबे करब। नहि जाउ। बादमे आबि मिलऽ। कथी आबि मिलऽ? नहि आबि। 2-3 घंटा के बाद आबि भेल। 2-3 घंटा बाद तऽ ठीक छै। बाय बाय जान। सुनू ना। हाँ। किशमिशो तऽ दऽ दू। फोनमे देब, हम जाइ छी की? ठीक है, बाय। ओकरा लिए हम एते कुछ ले लिया आ एगो हमरा किशमिश नहीं दिया से। छोड़, कोनो बात नहीं। 3 घंटा के टाइम देलके, 3 घंटा बाद अयबै तऽ हमहूँ भाव खेबै। कथी बात? कनिया, कनिया, लावा खाइ ला, भूख लागल है। कनिया, अरे कथी भेलो? केला खिसियाल छै? नहीं कथू भेलै। लावा ना खाइ ला, लावा ना, भूख लागल है। हमरा नहीं कथू कहते कोई, अपने जाओ, अपने काट के खा लो। अरे बा, कथी भेलो कनिया? कथी कहि देलियो हम तोरा? हिन कुछो नहीं कहलखिन। हाँ, बेटा के जे बसा के रखले छी ने, तऽ रहू अपने। तोरी के, कथी करलक होगा हमर बेटा? बेटा छलन चूड़ी रखले गेल गा आय, आ पुछलिया तऽ कहे खाय खाय वाला सामान है कहि के कि हमरा गाड़ियो देलक। कथी कहलक? चूड़ी नहीं, तोरा बाप के मूड़ी है, से कहता। तोरी के हमरा तऽ समझे में नहीं आबिया दुनू प्राणी में कथी खटका भऽ जाइ छै किया नहीं गेलियै। हम कथी नकरा करबै, हमरा लगे कोनो लड़की से फसल हवा हिनकर बेटा। ए जे है मनो छ से नहीं बाजा काला दोसर तऽ फसल है। हाँ तऽ हिन अपने खा लेथिन, हम जाइ छी। ए लावा ना देखै छी इहो छौड़ा कथी कहि दै है, तुरंते मेल रही तुरंते झगड़ा रही तुरंते मेल रही झगड़ा रही। नहीं दवा खाय ला तऽ कथी हम अपने से का रह जाओ हैं भूखले रह आ यो वही छौड़ा तऽ देखबै छियै साले के हम। राखी हाँ बाकी बोल। देखी ने के ही हमर बॉयफ्रेंड देल के सोमवारी के गिफ्ट। अब आप चूड़ी देलको के? हाँ एते एते चूड़ी आ देख ने हम आगत के छले एला के आँख में लगाए देख ने कते चिकन होय। आगे क्यों तोर बॉयफ्रेंड पाखी? गे ओ नहीं हो अर्जुन से है हमर बॉयफ्रेंड। आगे ओकरा तऽ बियाह भ गेल है गए। हाँ गे से तऽ था लेकिन अपन घरवाली से नहीं प्यार करी हमरा से करी तब ना दिल के गिफ्ट सावन के देखी त। पाखी छे गे छोरी कत्ता उड़ान मार दै है पाखी देखै छी घर नहीं टिकी छोरी कहाँ चल जाई कहाँ नहीं राखी घर न कहै की पाखी कथी करै छी गै? नहीं कथू बैठल छी ओनाहिते। बैठल छी चोरी थोड़े कखनी पेर लेली? अभी पेर लेले माय के हमारा पैसा छले ना तो पेर लेले। साउंड चढ़ गेल त नहीं पेरू तो हमरा एक बार कहले हम पेरहा दितियौ अकेले जाके पेहरैले छमक के। उ लक्ष्मी नहीं से गेले या ना ता कल के दुकान में चूड़ी पर त हम पेर लेलिया। तू पेर लेलिया? हां चिकन लागिन। ए बड़ चिकन लागी हो छमका लेल त बड़ बढ़िया। अब बाप जे जनता मारत त आगे तो चूड़ी पर ले त बाप केला मारती आय। अब पढ़ लिख जाय छै त सर ने मारता। ओकरा कथी हो? एकर सामान पेरा लाग देखबी छले। नहीं नहीं हमर नहीं है एकरे हबा हमर नहीं है। देखिए यहाँ के हबा? नहीं हबा हमर ये ले लग कत नहीं कैला झूठ बजै छी तोरे त ह ना हमर नहीं है। गई गई कैला ओते झूठ बजै छै तू कहै छी ओकर है उ कहै हमर न है। ओकरे है झूठ बजू तोरा ला गे कहीं न हमरे है। हमने देखिए कथी कहिया हमर नहीं है एकरे कपड़ा है। देख छोरी हमरा ला ओते झूठ नहीं बाज ई कता से लेला से कह पहिले। देखी तो एंडिंग पेंडिंग कथी सब करे वाला है ये? माय गे हमर साथी देलकै ये एकर साथी नहीं देले वो अर्जुन या तेकरा से ठेक के लेलक बेटी है। गे झूठ केला बजै छी हे? नहीं है हम सच में कहै छी ओकरे से ठेक के लेलक उछरा के जे बियाह भ गेल अर्जुन के तेकरा से। अभी हमरा ई कहल के ग से अर्जुन ने उसे हमरा देल के ग। माय गे केना ल चलि हमर की बाली ल केना कहि देलकै? एकर मतलब कथी करे में लागल छै? हां गाय कथी करे में लागल छै? कथी करे में लागल छै? ये सब कर छी ये हमरा घर से हमरा घर नहीं झगड़ा करू। नहीं झगड़ा कर छी राखी अहाँ घरे लू लू ई वाला लू। एकरा हम बतबै छी कनी हम कि हम भऽ गेल छी जान के कुकर्म कहि के नहीं तन कनको डर नहीं लगी के कनको डर नहीं लगी हम आय कौन ई सब जे किनबै छै दोसर छोरा मरना सबसे आय हमरा कनको नहीं इज्जत रह देबे नाक कटा के छोड़बे की आय गांव समाज में हमर इज्जत बनल हब तोरा बाप के पग छोड़बी बाप के पग छोड़बी से कहना कहना बियाह करवा देबो बियाह कर छौक लागि गेल त बियाह करवा देबो चल आय अखन त छोड़ मजा रखै छै जो दो दे के सब सामान गलती भ गेलै हमरा से। गलती भ गेलै? ई एहन गलती होइ छै गाय हां जान के तू गलती करती जान के नहीं करती जान जान के गलती त नहीं होते। चल चल लग रहा सामान सब रखे गलती भ गेलै कहाँ दुना। के सुनू ना कथी सुनू हम? कहै छी ना ओहिमे चूड़ी नहीं छलै खाय वाला सामान चूड़ी रहे आ चाहे कुछो रहे हमरा नहीं कहू बुझलियै? केकरा कहू? नहीं कहू हमरा। तब ओना केला भागल फिरै छी एक जगह केला नहीं रुकै छी। आसो नहीं राखू हमरा पर जाओ ना चूड़ी पहनाओ ना केकरा जाइ छली पहनाबऽ लागि। केकरा चूड़ी पहनेबे के हमरा संसार में अहाँ अलावा? बेसी डायलॉग नहीं झाड़ू हमरा ला बुझली कि नहीं? हमरा से हटे के बात बुझली नहीं? बेसी मस्का मारे के कोशिश नहीं करू। दू भाई कहै छी ओहिमे चूड़ी नहीं छलै त कथी छलै ओहिमे आय कथी छलै? हमर त आँखि जेना आन्हर है नहीं? आन्हर नहीं आता। रे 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 कथी कहबै? कह दै छी कैला है कनिया बेटा के समझैत ना? कैला बेटा के समझैया कथी भेलैया? कहाँ कत भेलैया बजो बुकी नहीं रखी नहीं रखिया बजो बुकी नहीं रखैया नहीं 1 घंटा से हम बजबे के कोशिश कर छी पारा से नकली सार बेटी के हम फेंक देबे बाहर घर के। हाँ चुप न, चूड़ी केकरा दिया गेल चल दिया? पाउ सबके ला चूड़ी के पछा लागल छै, हम कहाँ केकरो चूड़ी दिया गेलिया? हाँ हाँ, चूड़ी नहीं छला हाथ में तो कथी रसमलाई छला? देखलो मुंह चली घोग में सा। सर अखन अखन घोगे में सब मुंह डोले ओकर, आ बहुत चलतो तो हड्डी तोड़ देतो जे बुझ जो। कहलियो केकरा देलियै, केकरा चूड़ी पहनबा गेलियै? बाबू तू सटिया गेला केना, तू अंधविश्वास कर छ। ओहिमे चूड़ी नहीं छलै, पिकनिक मनबऽ गेल छली ना तऽ प्याज के जब्बो करऽ लागे छुरी छली लऽ गेल छुरी। छुरी? हाँ। अरे बा तू कहै छी छुरी आ कनिया कहै चूड़ी। आ हमरा कहै छलै बाप के मूड़ी आ अभी कहै छुरी। हाँ। आ जब्बे लीलाई घर के। नहीं बाप के करेजी। बेसी बाजै छी अहाँ। खा गेलू पका के। हाय ये अपने में कैला झगड़ा कर चा। हमरा केना कहथिन, ओकरा कहथिन ना। ई सर हबे करे एक नंबर के मारा लगबा कोई नहीं तू का। बेटा के समझेबे ना करी हमरा तो कहल। हां अरे ऊंच नीच का हो तो त बुझी हम ये चला का होता तक फोड़ देबो देखू जब मार पैना रहबे तब ना। नहीं रहबे त कोन सार हमरा कथी कहले थो? नहीं तोरा बहु के बात सब हमरा त समझ देबा नहीं आबे कोनो बात ना। हे हे दिमाग के रहतो त कथी है? कथी है? बेसी पैसा भऽ गेलै बेटा के। कथी भेलैया? कथी भेलैया? कुछ ना कथी कहने है? आय दिने देखा रहे दोसर लड़के के चूड़ी रखे बच्चे फ्री है। कथी है? रे ए रिया करे रे कथी कथी कहे? फेर चूड़ी के नाम ले लगलै। कोन चूड़ी, कथी के चूड़ी? देने छी तऽ नहि जान छियै, बिसरा गेलियै। तखन कहै छलै बाप के मूड़ी आ या है चूड़ी। कथी रे कथी है ये सब? कथी है हैं? कथी ऊंच नीच होते तब राज्य होवन होत से कर सर हुराइत दिवा का खून कदा बजे कह दै छी। हां हां लू अहाँ अपन कपड़ा अपने बहू के दियो, हम नहीं लेबे। अब चूड़ी निकाल के दही। ए तोली कथी जगबी टा हम हम देले छी हम सब लबर पानी करना निकाल देब हम। यते यते सामान यते महंगा सामान कहियो कनिया के किन देने छी, किन देने छ कनिया? क्या है पोरके के है चूड़ी। देख रे आय की मारबे हमरा? नहीं किछ। ये ससुर दबा दू, दबा दू ससुर। हां दबा देबी का बहू हबो, बहू के राखो, बहू के पहिराव ओढ़ाओ सजा के राखो बुझली। दोसर बेटी पुतोह के नहीं करियो। बेटी चाटी हबा केकरो चूड़ी दे फिर त कपड़ा किन के दे हबा, बाप के मुंह देख के सबके चुप रहिए नहीं त गर्दनिया छोड़ा देता अहाँ के। चुपटी है, हमर बात नहीं कर, हम त कहे सार के मारा मन त करे थपिया दू, लेकिन केना मारिए जवान जहान के। अपन हाथ हम खाली करू ये रंग पर हाथ उठा के। गलती भ गेली करे द नसेरी कहीं के गजेरी कहीं के न त पीता खाता खाता दे गइल के क्या भागले। आई अपना बुढ़िया से नहीं देखे ये बेसी बजला हमरा त कह दै छी हम। देखो समझा लो जैसे बजिए। गलती मान ले, गलती मान लेली नहीं ठीक है। आप आप कुछ देखा ना मार या ओन रे घेर के मार। आई आप देखबे ना त मारबे नहीं करबे, भाई टोला के लोग नीचा में दबा देबे ना। ये बेसी हमरा न मारे नहीं करू। जा कह दै छी जा जा चल गई चल तोरा हम समझा दै छियो। हम नहीं पहनबे ई चूड़ी, आग लागो चूड़ी में आग लागो अहाँ के। रानी ये ओ रानी कहां था सर केकरा देखी त चिन्हा नहीं जान या चूड़ी आ उ देखी त बाप रे कते महंगा दिमाग नहीं होला है। जकरा सेनुर धक्का लेने छी, जकरा मरवा के चारू फेरा जे घोरेने छी, चार गो समाज गेल हो बियाह शादी के ओकरा नहीं देखबा त केकरा 12 आदमी के देखबी रे। भगवान शिव जी तोरा कहियो कल्याण करता है, कहियो माफ करता, एहन गलती कुकर्म करबी त हैं तोरा सब कुछ किन के दही के हो, सजावा उजावा के दही के हो, कन्या के सजो फूल सन कन्या हो ओकरा लक मंदिर जो दर्शन कर। सही कहै छौ बाबू हो, दुनिया में घूमी छली त रंगी चंगी देखी छी त अपना कन्या पर से मन उतर जाइ छला। हाँ मन उतर जाए रे सार, काल के दिन में गिरबो करबे नहीं, मनो तना खराब हेतौ त बाहर वाली रंगी चंगी नहीं तो देखा, घरे के कन्या तू देखा। बुझ गेली अब पछतावा होइया, आब नहीं तकबे केकरो। नहीं त कतना देने चलू ई? नहीं नहीं पहनने जाइ छी ओकरे पहना दिया। हाँ ओहन पहनते ओहन सर खचार दिया ओहन पहनेबी तू कन्या के हरियर साड़ी आनि दही। हाँ त आनि देबे ने तो साफ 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 केला केने छा दिमाग खराब करे लड़ा दे छा साइड मूड में। टोल पड़ोस के आदमी देख दे कथी कहते अखन कोई नहीं हो, कोई नहीं, सब गेले खेत रोप जाइ छी हम मनबा मनबा जाइ छै सार चाहे त छुछुन न हैं आ देखला दूरा पर जैसे बजला तब फेरो सोचला सामान तमान किन दे आ ओहन गलती कर ले आ सुन लियो हम जाइ छी पाखर ला कोई जब बजलो त आबि के चोटिएबू।